बुझ गेलही ना? हाँ। हाँ। देख, ई बिजनेस ओना नहीं हो चला वाला। हाँ। एहिमे 25% तोरा, 25% तोरा। हाँ। आ 50% हम रखब। हैं? 50% तू रखबी? तऽ कथी? आगे बुढ़िया, मेहनत करबे हम आ 50% तू लेबी। अरे, ई आइडिया तऽ हम देलियै हुआ। दुनू भाई जब बैसल नर नर करै छै तऽ काम करबे ना। हमरा मे कोनो दोसरो छाड़ा करऽ चाहते तऽ ओकरो 25% देबे। दोसरो के रखबी? हाँ, तऽ तो पहिले बिजनेस स्टार्ट कर ना हमर। अच्छा, कोनो बात नहीं, ठीक है। जो। कर अपना और। काम में लागि जो। हाँ, तो ले। या सीधा उंगरी से घी नहीं निकलऽ वाला है। बिजनेस में तऽ ढौआ चाही, ताहि दुआरे कनिका टेढ़ उंगरी करऽ पड़तै। अहाँ हमरा से सच्चे के प्यार करै छी ना? अहाँके विश्वास नहि होइए? कथी, हम अपन दिल चीर के देखा दू? कहै छी, हम साचो के प्यार करै छी अहाँ से। कते? बहुत ही। हमरा विश्वास नहीं होइ छै अहाँ हमरा से प्यार करै छी। अहाँके विश्वास नहि होइए? अहाँ हमरा टाइम दऽ दैत रहै छी, फोनो नहि कऽ दैत रहै छी हमरा लग। घरे काम रहै, ताहि दुआरे बिसरि जाइ छी फोन करै लए। देखू पीपी, हम अहाँसँ बहुते माया करै छी, बुझलियै? अहाँ जे हमर विश्वास तोड़ली नहि तऽ हम कतहु भऽ कऽ नहि रहब। अहाँके भरोसा नहि यऽ हमरा पर? अहाँके कते बाजी कहलियै, हम सच्चे दिल से प्यार करै छी। अहाँके नहि विश्वास है तऽ अहाँके मम्मीके कसम, पप्पाके कसम, हाँ, हमर अपन कसम, हम अहाँसँ प्यार करै छी। हमहूँ अहाँसँ बहुते माया करै छी। रे गान्ही वाला, तो कते प्रेम करै छै से हम नहि जनै छियै। रे गान्ही वाला, आगा बढ़ न, की की करबे से जल्दी से कर, जल्दी से। पीपी। हाँ, कहू ना। I love you. Same to you. देखू। सेम टू you से काम नहीं चलत, कहू I love you too. I love you too. हाँ। देखू, हमरा घरे जाय पड़तै जल्दी, हमर माय खोजैत हेतै। लड़की सब बेसी तऽ अहीं रहै छी बहाना बनबै। बहाना कहाँ बनबै छियै? हमरा घरे दोसरो काम है। हम बादमे भेटब, अहाँ चिंता नहि आबि करू। हमरा घर दिसन के। गै तैया गै, क्या मच्छर लोह छै ने है हमरा। ये टाँटी वाला कहलकै हम लगले आयब। एहि मसरुआ के कहाँ कतौ देखै छी। ई काम हमर भऽ जाय, जमे चीज बराबर भऽ जेतै। कखनी कहलकै, कहलकै आधा घंटामे अबै छी। एक घंटासँ बैठल छी। सरधुआ औतै, एकरो काम तमाम। दू दिससँ शीश जकाँ झहरा झहरा कऽ छम छम कर दी। आयो, कतऽ लऽ कऽ हमरा जाइ छी? हमरा तऽ बहुते डर होइए, कोनो आदमी सब देख उख नहि ले तऽ घरे हमरा मायके जाकऽ कहि देतै। ए, डेराइ छी कहाँ? हमरा पर विश्वास न बा अहाँके? ई दोपहर टाइम में चोरी में के रहती, कहू तऽ? नहीं ये तो यो कोन ठेकान, कोई कतुक से ढुका ला के देख लेत तऽ मंगनी में गाँव घर में बदनाम भऽ जाए। हम तऽ कहै छी नहीं जाओ। हमरा पर विश्वास न बा, भरोसा न बा तऽ लू, हम नहीं जाओ अहाँ। ठीक है, तऽ लू ना, नाराज नहीं हो, चलू अहाँ। नाराज हो? प्यार के लिए तऽ डेराइ छी कहाँ? चलू ना। तऽ चलू ना, जाओ। केतिया उएह अबै। आब हमरा अपन नुका कऽ रहऽ पड़तै। कते डेराइ छी अहाँ? चलू ना। नहीं, हमरा बड़ डर होइए। ई चीज हम नहीं छी, हम कहियो कहिले नहीं। हमरा बड़ डर होइए। ए। कुछो भऽ जेतै तऽ। डेराइते केला? प्यार करै छी तऽ डेरेतै? चलू, यहाँ बैठे छी। कोई देख लेती तो? कोई नहीं देखते, चौरी में के देखते? कैला बोलेलियै अहाँ अइयै? एहि लागि बोलेलियै, दोसर ठाम जाइ तऽ आदमी सब कते रहे है आ ये सेफ्टी था होइ, एहि निफिकिर बतियाइ सकै छी। नहीं, ये है तऽ चौरिया चाचर, मगर तैयो बड़ डर होइ, कहूँ कहूँ से कोई देख लेती तब? कोई नहीं देखते, अहाँ नहीं ओते डेराउ। हमरा बड़ डर होइए। ओ बात छोड़ू, अहाँ हमरा से प्यार करै छी कि नहि? प्यार तऽ करै छी, मगर ये चौरी चाचर नहि भेटै छी, हमरा डर होइए बड़। अहाँ हमरा पर भरोसा हबऽ कि नहि? हम छी तऽ केला डेराइ छी अहाँ, कहू तऽ? कोई देख लेती तब बवाल भऽ जेतै गाँव में, कथी कहतै आदमी सब? कोई चौरी में के देखती सुनसान में, कहू तऽ? अनिशा के नहि देखै छियै कनिया। की भेलै बाबू? कहलियै, अंशा कोनी गेलै? हम की जाने गेली कोनी गेलै। मोर घर में रहै छ तू तऽ ओतबे नहि देखै छ। हम नहीं देखलियै कतऽ गेली ई तऽ माथा पर बैठै ने बेटी के। हम केना के माथा में बैठने छियै? तऽ एको बेर कहि कऽ नहि जाइ होइ से कतऽ गेली। अरे, कतौ गेल हेतै तऽ हमरे कहि के जेतै, बाबू हम एतऽ दै छियै, तू चल, तोरा कहतै ने? तऽ हमरो कहाँ कहलक यऽ? बेटी के है माथा पर चढ़ा कऽ बैठै ने। आ देख हे, तू बेसी जथा भाभी वाला बात सब नहीं बाज, बुझल ने? हमर बेटी ओना नहीं है जेना तू समझै छ। बेटी के कपार पर चढ़ा कऽ रखने, जुआन बेटी के एना नहीं राखऽ पड़ी, कहियो भारी पड़तै ने तब बुझतै। ए, भारी पड़ै छै। तोरा से 20 किलो वजन कमे हेतै, केना भारी हेतै हमर? बुआ चलि रहली बौआ। कथी भेलै? मगर कतऽ गेल छली गे? आइए नहीं गेल छली घूमे। तऽ तोरा घर में कहि के जा पड़ै छै कि नहि? कतौ जाइ छी तऽ कही बहु जाइ के। केकर फोन अबै? मोर केकर फोन छियौ गे? पता नहीं। बात करही ना। हेलो हेलो हे छौरी सतवर्ती बनै छै तो पीपी संगे मिलै छै ने हाँ हमरा जम्मे कुछो बुझल हो हम के छी से तो कैला पूछै छै के छी ई नाम कभी तब ने चिन्हबै देख हमरा नहि बेसी चरो तो बसवारीमे भेटै छी पीपी जरे आँय हमरा लगमे जम्मे वीडियो हौ चुप्पे चापे भलमनसी कामसँ 25,000 रुपया लऽ कऽ तो हमरा दे तब तब कोनो बात नहि आ नहि तऽ वीडियोके टिकटॉक पर धऽ कऽ हम वायरल नहि कऽ देली तऽ फेर हमर नाम नहि अच्छा ठीक है होते केकर फोन रहौ कॉलेज के सर छली फोन कयने कथी कहै छलौ पैसा दिअ पड़ती 25,000 आइ फी तऽ देनहिए छली ने नहीं तऽ फॉर्म भरेली तऽ फेर ओ फाइनल परीक्षा है नहीं तै के ए लेकिन ई मास्टरबा से बड़ पाइ लेहु हाँ 25-25 हजार रुपया परीक्षा में लगी तो तू है चुप रह पढ़ने रहता तब ने बुझता हा बाप पढ़ल के लिखल के है ने सब दिन गोइठा भीजै छला भाषण करै छला अच्छा नहीं कोनो बात भऽ जेतै व्यवस्था जो हेलो के बजै छियै आँय नहि हम नहि छी कजरी हम कजरीके भौजी छी हे अहाँ भौजी छी या कुछो छी हमरा से मतलब नहीं है हमर बात पहले सुनू अहाँके कजली कोन कोन किरनामा करैया तकर वीडियो है हमरा लग वायरल करऽ चाहै छी तऽ चुप रहू आ नहि तऽ हमरा से बतिया वीडियो कथी बजै छी अहाँ दूर कथी कहै छियै नीकसँ कहू ने हम नहि बुझै छी हाँ तऽ साफेसँ सुनू बँसबारि ने जाइया अहाँके ननैद कजली गुलछर्रा उड़बै या पोठिया जरे तकर वीडियो हमरा मोबाइल ने है यदि इज्जत बचबा चाहै छी तऽ 50,000 रुपैआ ब्यौत करू गे माय गे से काम करी हमर कजली हे हम गोर लगै छी हे एना नहि बाजू हम गरीब आदमी छी हम 50,000 रुपया कतऽसँ देब हे गोर लगै छी हे जन वीडियो आर रखने छी ने से सब डिलीट कऽ दियौ ए व्यापार ओना नहि चलै है गरीब आदमी रहू या अमीर आदमी रहू जेहने गरीब के इज्जत तेहने अमीर के इज्जत तऽ इज्जत वाला बात है 50,000 रुपया बड़े कम कहलियै हाँ लगबे करत आ नहि तऽ देखियौ अहाँके वीडियो टिकटॉक ने धऽ कऽ नहि वायरल कऽ देली तऽ फेर हमर नाम ने गे माय गे कजली ये कजली कथी कहै छी अच्छा आइयो तऽ कथी कहै छी भौजी अहाँके दिमाग हवा कि नहि हवा कथी आँय? भेल? कोन छोरा मर्दावा लग गेल छलियै के भौजी अहाँके उल्टा सीधा बात पढ़ा दैया के कहलक अहाँके एहन बात हमरा लग झूठ नहीं बाजू से कहि दै ने एके चाट ने मुंह उल्टा देब अहाँके मोबाइल में अखन फोन आयल छल गा एगो महिला बजै छलै अहाँके एको रत्ती अकल हवा कि नहि हवा आँय अहाँके भैया जे जना तऽ काटि तऽ देब दू खुंडी तऽ कऽ देब किया ने गेली केहन छियै गाँव घरमे तऽ मुँह देखाबऽके लायक नहि छोड़लियै अहाँके जते खुला छोड़ देला ने तऽ अहाँ उदामे घूमऽ लगली हम सब धिया पुता कह के छोड़ दै छै ई केहन केहन काज करे है अहाँके गलती के कारण अभी तक 50,000 रुपया लागि गेलै किया ने गेलियै केहन भऽ गेली बढ़ि के छी घोड़ा टाके भऽ गेल आ काम करै छी केहन केहन लाज शरम नहीं लगी बेशर्मी के अहाँ पर हम कते भरोसा कयने छलियै हमरा की था ओहन चलो ओते वीडियो करेला हमरा पता रहती तऽ हम अपने नहि जैती ओहन ने अहाँके कहै छली ओ लए नहि बैसू तैयो बैसलियै आब ओ वीडियो घीच लेने आ बहुत ब्लैकमेल करी हमरा तब ब्लैकमेल करे तऽ पैसा तऽ दही पड़तै जते कहने तते हमारे तऽ अभी एको रुपया नहीं अहाँ लहै अब पैसा हाँ लेने छी ठीक है तऽ अहाँ जाउ ने ओहन पैसा दऽ देब हम लड़की भऽ के केना जी अकेले अहूँ चलू ने अहाँके दिमाग नहि यऽ ओहन जे हम जेबै आ कहू जे फेनो फोटो घीच के फेसबुकमे धऽ देलकै तऽ कथी कहबै आदमी आर तऽ सब देखते ने ठीके कहै छी अच्छा अहाँके कहने अबै लए नहि तऽ अहाँ जाउ ने होते होते ठीक है जाइ छी होते पैसा दऽ देब बढ़िआँ से कते टाइम ई छौरी लगा देलकै या कनिको लेट होतै तऽ एकरा हम फेर पैसेके डिमांड बेसी करबै तऽ पता चलतै वीडियो डिलीट कऽ देबै हँ जाउ ने वीडियो डिलीट भऽ जेतै अहाँ के छियै है तोरा कथी कुटमैती जोड़ा के है निकाल से से हमर वीडियो आर वायरल नहि करब वायरल कैला करबो फेर दोसर संगे कतौ दोसर ठमन देखबो तऽ अखनी 20,000 लगलौ आब 40,000 लगतौ वीडियो डिलीट कऽ देबै किया है तो बेसी बाजै छै निकाल से हमरा लग टाइम नहीं है कऽ देबी डिलीट हाँ कऽ देबो भैया कथी के बेटी कहीं के ओना मतारे से मंगबो 5,000 पैसा दू या दीदी तऽ नहि जखनी 20,000 तऽ आयल चलो जल्दी गेल आ गई आ गई एलो बुढ़िया वो सब लेकिन बानर सब छै रा हेलो कथी से कहना जल्दी फाटका ना जल्दी पैसा तो ये गोरा देलको ये गोरा कहलकै टाइम है कनिका साँझ नहीं औतो देवाला झोलनहारी ने हाँ तो ये कोई के भी 20,000 देलको आ एकर वाली हमर वाली नहीं देलको तोहर वाली के 50,000 डिमांड है वो साँझ नहीं औते देवा। अभी अभी तक नहीं लो से नहीं अब नहीं जइयो तब तो वायरल कर देबो वीडियो। ए त कह देबी त की जाए हमरा थोड़ी माय बाप हवा से हम ओते अथी कर। अच्छा ठीक है। हाँ तो ई पैसा फाट का ना भी जल को से वाला सरद बुआ देवा लोग के कान होई है चल कात ने दोगा ने जाकर फेंक ले। होते, चल।